आइए जी आइए, हमर काकी आया है, अपने दिया दे हैं, आपको मुंह देखेगी। आइए। रे चुनालाल, कते देर से हल्ला करे छलिए? आय, घर से नहीं निकले छले? आइए, कनी हल्का नीचा आ जाइए। हाँ, बैठिए बैठिए। लोग सब कहलकै कि चुनालाल के कनिया बड़ सुंदर है, तो हम कहलिए हमहू जाके देखाबै छी। आय, कते मुश्किल से तोहर बियाह शादी भेलौ है। अरे लाखों में एक है गे काकी हमर कनिया, लाखों में एक। चला। गांव घर के लोग सब उल्हन उपराग दै छै, कहै छलै एतबे टा भुटवा के केना हेतै बियाह? आँय, एकरा तऽ मरद खाली हरदी चूना लगतै, से कहै छल हमरा। से तऽ सही बात कहै छी। लेकिन सब देखी- खौकी सब हमरा चुनालाल के उलन दै छल हाँ। कि एकरा से कोनो छौरी ने बियाह करतै। ताहि दुआरे देखी ना, देखते सुंदर लड़की से हम बियाह के लिए लोग सब देखते मातर दांते उंगली काटती। हाँ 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 हाँ। चला, भगवान भगवती करते तऽ रस्ते बसते तऽ ठीक रहतै। आशीर्वाद खाली दीही काकी, अकर जिंदगी समांग रहे। देखी काकी, देखी। गे दैया, गे दैया रे चूनालाल रे, तोहर भाग चमक गेलौ रे। रे एते सुंदर कनिया कोनो गांव घर के नहीं, गांव घर में होतै केकरो बाऊ ने एते सुंदर है जते तोहर कनिया सुंदर है। एकदम जेना लगे परी नाहित, आँखि कते सुंदर है रे, डोका नाहित आँखि, आ ठोर त जेना बुझाय सुगा के मुंह नाहित, कते सुंदर लागे है तोहर कनिया। उहे ना काकी, खाली आशीर्वाद दे, आशीर्वाद दे हमरा कनिया के। अरे हमर आशीर्वाद हमेशा तोरा साथ हो। कनिया, ये कनिया, नाम की भेल? नाम की भेल? हमर काकी पूछैया नाम की भेल, नाम बता दियौ अपन। अरे भाई, ई केना बाजलै? हैं? रे तऽ घगिया छौ तोर कनिया। काकी गई, फेर से पूछे दे। ए, हमरा मजाक करे दे, हमरा मजाक कर। सही बात। की कहैया काकी? काकी कहैया अहाँ के नाम की या नाम बतैयो अपन। हाँ हाँ हाँ, वे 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 करे तोर। अरे हमरा तऽ बुझायो तोर कनिया बौकी तऽ नहीं हौ। अबे बौकी बौकी ई नहि भऽ सकैया। ए, ए, एते सुंदर देखै सुनै में छै आ बौकी केना निकल जेतै? काकी, केहन बात कर छै? कहलहुँ आ हमरा से मजाक करै छियै ना, नकल करै छियै ना? हे रे अल्लाह, जेना हम बाजै छियै तेना बाजू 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 अहाँ। ओ भाई, हे भगवान, ई वे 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 करे है कन, यानी कि काकी जे बात कहलकै ई सत्य छै की सच नहीं छै की? तोरी बहिनी की समझ में नहीं आबैया। हाय ये कनिया, ई के बा कहलहुँ ई एना कहिया से बजै छियै? हाय, एना कहिया से बजै छियै अहाँ? हाँ। रे चुनालाल, ई कनिया के कहे के मतलब हो कि बचपने से बक छ। बचपने से बौक है? हे भगवान, हम तऽ लुटि गेलहुँ, बर्बाद भऽ गेलहुँ। हम अहाँ के बात समझ गेली, हाँ, समझ गेली, समझ गेली। हाँ, हाँ, हाँ। बाप रे बाप, ये काकी, ये काकी, ये केकरा कहबै के पतियतै, जकरे कहबै सएह लतियतै। ये हम तऽ लुटि गेलहुँ, बर्बाद भऽ गेलहुँ। ये हम तऽ कहलियै कनिया देखे सुनै में बड़ सुंदर छै, बड़ बढ़िया छै, आ देखियौ ये आ जेना नहि सखुआ गाछ में घुन धऽ ले है तहिना एकरा घुन धऽ लेने है। कन आय, चुप ले, चुप ले तुम, तुम तो बचबे नहीं करो। आय, हम तो ओकरा कहेंगे, आय मौसी को गाली देंगे, वो है बापा खाओ की। मौसी को गाली देंगे, वो है बापा खाओ की। मौसा ने शादी कराया, मौगी मिली बहू की। मौसा ने बियाह कराया, कन्या मिली बहू की। तोरी बहनी, बाप रे बाप, गांव घर के लोग सब सुनते तक की कहते हो? आय एक तो अंटा बंटा के बियाह नहीं होय चले, आ बियाह भेलै तऽ बौकी मौगी से भऽ गेलै। आय, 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 नहीं कर, आय, तुमको छोड़ेंगे नहीं, क्या समझती है? चुनालाल, काकी, सुन सुन हमर बात सुन ना। अरे कुछ नहीं सुनेंगे अरे हम। एकरा अपनी तू की कहै छी? एकर गार्जियन के ना कहबी? अरे गार्जियन का बात कर रहा है काकी। तू एकरा पर किया तुम तुम अरे तुम क्या जाने एकरा पर, एकर कोनो कसूर नहीं है। जे कसूर है से सब एकरा बाप के है कसूर। वही ना। जाते हैं एकरा नहिरा आ एकरा बाप के भौजाई सबके सबको गरिया के छोड़ जो देंगे। एकरा नहिरा में एकरा आ, बाप ये भाई के सबके गरिया के आ ओइ केहन लड़की से तोरा बियाह कराओ? देख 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 ला। अरे अरे, कथी करै छी? अहाँके माय बाप के तऽ सोचै राखी यहाँ आंगने में रहब आई बौकिया नंग रहब बैसल हट हट ये नाना की करै छै हाँ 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 करै छै हट चुप तू तो बात में कर तोरा बाप लग जाइ छियौ आ कहबै या तो अपना बेटी के लऽ जाओ आ नहीं तो जते जमीन जथा है उ हमरा नाम से कह दिया एकटा दान दहेज नहीं देलकौ आ ऊपर से बहू की हम कन्या के राखब घर में हाँ, किन्नो नहीं राखि सकै छियै जाइ छियै चाय पीबै तऽ बना के पीऊ ने नहि पीबै हम बना के दू अहाँके नौकर छी हम ओ 10 बेर चाय पिए छै भरि दिन में बुझियौ बौकी 10 मरते चाय पिए है। अरे गाड़ी नदी असल चन मारे सस ठक लिया रे, गाड़ी नदी असल चन मारे सस ठक लिया रे, जाता हूँ दूंगा उल्हन मारे मौगी बौक दिया रे, जाता हूँ दूंगा उल्हन मारे मौगी बौक दिया रे। तोरी बहिनी सोलहन्नी हमरा तऽ ठकि लेलक सोलहन्नी। आय हम सोचलहुँ कि दान दहेज नहि देलक, कम से कम लड़की नीक दैते ताकि ओकरा से जीवन व्यतीत करितहुँ, आ से देखा बौकी मौगी से हमरा बियाह करा देलक। आय आ जाइ छियै तऽ उल्हन उपरा खूब देबै ससुर के, की बुझैया। आय अरे देखा सुनी दिन में गेल छलहुँ तऽ साला के देखलहुँ लड़की के, तऽ हम लड़की के देखते मात्र एते सुंदर छलै कि मन पिघलि गेल। आय आ ई एकटा बात मिस कर दिए कि एक बार बोला के नहीं देखे। हाँ एको बार जो बोला के देख लेते तो पकड़ा जाता, लेकिन बोलाबे नहीं किए। हाँ ये तो वही बात हो गया जो गाछ देखने में सुंदर रहता है और जब आरा मशीन पर ले जाता है तो बीचे से खोखला रहता है, वही खोखला हमको निकल गया कन्या। हाँ तोरी बहनी पूरा सोलहनी के सोलहनी ठक लिया हमार ससुर। हाँ जाते हैं तकर बाद बेइज्जती बेइज्जती कर देंगे। बड़ रखने छलू दौनी करैले से चोरबा दिन के खा आ ठीक से लऽ जाइ छलै। फोरन पर देखलू से ने कि पर हमरा बचि गेल, नहि तऽ उठा के लऽ जेतै हमर। पहलिए नहि देबै के आब छू देबै के टांग हाथ के नहि हम छोड़ा देलू तऽ फेन कथी लए आ ट्रैक्टर वला केहन यऽ से अभी तक नहि आयल दौनी करैले। गै छल धान आ से नहि आयल हन दौनी करैले। अकरो बात के नहि फेन हम एकरा अपने बिगड़लू हन फेन कथी लए चोरबा के। बाप रे बाप केना घीच के लऽ गेल। आय ससुर जी, आय ससुर जी, की भेल नमहान यौ? आय की भेल नहि की हेतै से पहिले पूछू। बात कोनो छोटियाबै छियै हमरा? आय आपको तो गाय उसमें बांस कऽ देंगे हम अखन के। हम की करू से हमरा बांस कऽ देबै गाय में? आय क्या कर दिए हैं? आय औकी बौकी बेटी से हमको शादी कर दिए हैं और पूछते हैं क्या कर दिए हैं? हाँ, बात करते हैं। आपको मौसा करवाया तो पहले ये हमको मालूम। मौसा का पहले खबर मौसा का तो हम बाद में फर जाएंगे, पहले ये आपको हम रखे, पकड़ रखे। के प्यास हो जाओ। अब तेरा कहीं। ये हमारा नाम है। अब नहीं छोड़ के मार देंगे, जब जब है पर। काजी छोड़े ला, छोड़ के बात करे ले। जब है पर। क्या आप मौसा का कोने चलिए? हमार बेटी बाप की है। कोना की नहीं कोना से नहीं है। जगह पीछे पड़े छिए। ए, मौसा का हम कुछ नहीं जानते हैं, हम सब जानते हैं ये आपको। ए, अब हमार क्या गलती कथी है? अरे ये आप हमको क्यों नहीं कहे एकांतों में ले जाके कि हमारा बेटी बहू खाए? आपको हम क्या कहेंगे? आपको मौसा के बोले थे। नहीं, मौसा पर मत जाइए, हम आपसे बात करने के लिए आए हैं। आप बात आप एक नंबर है, नंगरा है बेटी है, अब बनता है तो कौन नहीं, सुंदर है? हम भाले बनता है, हम भाले नंगरा है, उससे मतलब कोनो नहीं है। आपको बेटी बहू खाए तो बहू खाए, आपसे सुंदर है हमको बेटी बहू है तो बाप के अलुआ सुंदरता के धोने के चाहते। जब बजबे नहीं करेगा तो हम उसको क्या रख के? सब चीज बजता है, इशारा से सब काम करता है। हाँ, एक बात कान खोल के सुन लीजिए, आपको बेटी का नहीं रखेंगे, आपको बेटी का छोड़ देंगे हम। खेल में आके टोपी है से छोड़ दीजिएगा। है? अरे छोड़ेंगे नहीं तो। हाँ, एक का साथ पर आपको बेटी का रखेंगे। हाँ। आपको जितना जमीन जथा है सब हमारा नाम से कर दीजिए। बाप का हुआ देंगे जमीन, इतने दिए हैं से अति है फोकट में दिए हैं। तो नहीं दीजिएगा? नहीं, नहीं देंगे। नहीं दीजिएगा? एको धूल नहीं देंगे। तो ठीक है, ठीक है, अब हम जो करेंगे करेंगे अपना मन मर्जी। अब हम अपना मन मर्जी करेंगे। अब चलिए, बेटी चलिए, को हम बोला, छोड़ देंगे, अब नहीं रखेंगे आपको बेटी को। क्या समझ लिया है? बाप का हुआ नहीं रखिएगा, अब देखिएगा कैसे नहीं रखते हैं। नहीं हम पांग देंगे तो फेल का पीले। अरे पांग दिया चाहे जो करिए, करना होगा तो कर लीजिएगा, आप जो करना होगा। हम जाते हैं, अब बात रह गया मौसा के, मौसा नंग जाते हैं, मौसा का एक सा बात कहेंगे यार, एक सा बात। जाबे बुझ रहा है खेल में आकर टोपी है से हम आकर हम जमीन दे अथी दे आ तब रखेगा। ज्यादा बुझ रहे हैं पाहुने एहन भाई देखे नहीं अपने कौन सुंदर है से चाहता है हमरा हीरोइन मिले एकदम स्वच्छ अथी वाला।